नमस्ते, हम स्वाति शाकंभरी। मिथिलानी यूट्यूब चैनल पर अपनेक स्वागत अछि। जितिया पाबनिक शुभ अवसर पर आइ सुनू हमर ई कविता, जकर शीर्षक अछि जे नहि भेटल अमेजॉन पर। मड़ुआक चिक्कस, करुआक तेल, खैर, झिंगाक पात, नोनीक साग, महानगरक मिथिलानी मोबाइल परक अमेजॉन पर तकैत थकित छथि। मड़ुआक चिक्कस, करुआक तेल, खैर, झिंगाक पात, नोनीक साग, महानगरक मैथिलानी मोबाइल परक अमेजॉन पर तकैत थकित छथि। खुशी छलीह जे आब गामक साग आ भात अमेजॉन पर भेट जायत साँझ आ परात। खुशी छलीह जे आब गामक साग भात अमेजॉन पर भेट जायत साँझ आ परात। ऑर्डर करू, पहुँचा जायत घर के ओहिना जेना आर किछु रोजमर्राक उपयोगी आ उपभोगी सामग्री। आब जितियाक डाली भरा जायत सुगमता सँ, बाँस आ जियलक पात सँ, मैनाक भालरि सँ आ जे किछु डाली भरबाक सामग्री सबटा भेट जायत। आब जितियाक डाली भरा जायत सुगमता सँ, बाँस आ जियलक पात सँ, मैनाक भालरि सँ आ जे किछु डाली भरबाक सामग्री सबटा भेट जायत। महानगरोमे गामके, गामक मचान आ दलानके, गायक बथानके जँ उपभोगब नहि तऽ दर्शन जरूर कऽ लेब निश्चल प्रकृतिक पहचानके, पछवरिया बाधक बसबिट्टीमे नुका रहल दिनमानके आ पुबरिया भागक केलबारीसँ उगैत चानके। मुदा आइ जितियाक दिन नहाय खाय, पितरैन केँ झिंगाक पात पर खैर आ तेल चढ़ेबाक लेल पोखरि आ इनार पर वा कोसी, कमला, भागमती, करेहक कछेर पर जुटल मिथिलानीक झुंडक संग उमकैत नेना, की इहो भेट जायत अमेजॉन पर? जितियाक दिन नहाय खाय, पितरैन केँ झिंगाक पात पर खैर आ तेल चढ़ेबाक लेल पोखरि आ इनार पर वा कोसी, कमला, बागमती, करेहक कछेर पर जुटल मिथिलानीक झुंडक संग उमकैत नेना, की इहो भेटत अमेजॉन पर? हम कतबो प्रगति कऽ ली, हम कतबो प्रगति कऽ ली, छूबि ली धरतीसँ चानकेँ, कहुना देख ली, मुदा भोगि सकब की गामक मचानकेँ? जिमुतवाहनक कथा तऽ पढ़ि लेब मोबाइल पर, सुना देबनि सखी बहिनपाकेँ, मुदा कतऽ भेटत पोखरिक महार, गामक चारो टोलसँ जुटल परस्पर स्त्रीगणक पारस्परिक अपनत्वक समाद? मुदा कतऽ भेटत पोखरिक महार पर गामक चारो टोल सँ जुटल परस्पर स्त्रीगणक पारस्परिक अपनत्वक समाद? ताकि सकब की ई सब अमेजॉन पर? धन्यवाद।